जानकारी कराबी ई विवाहक परिकरण छै जकरा ओठंगर कहै छियै। ओठंगर पद्धति के नियम छै विवाहित 8 व्यक्ति होबाक चाही, लड़का लगा कऽ 9। कते आदमी कहै छथिन पंडीजी 5 व्यक्ति होय, नहि, पद्धति में 8 व्यक्ति के नाम छै। हमरा संगे बनल रहब, हम अहाँके प्रत्येक जकर एकर विधि विधान की हेतै, विवाह केना होइ छै, की मिथिलामे विधि विधान छै, अपनेके अवगत करायब। हमरा संगे बनल रही। जूता हाथ दिखाई, जूता हटाओ, जूता। एकरे ओठंगर कैमरा कहल नहीं जाइ करे, छै। कैमरा नहीं करे, कनी ई जे देखै छियै एकरा मड़वा परिक्रमा कहल जाइ छै। मड़वा परिक्रमा के नियम छै जे भंडार कोण सँ यानी वायव्य कोण, वायव्य कोण सँ घुमबाक चाही और अपन जे बामा हाथ हुए तेम्हर सँ घुमबाक चाही। मड़वा मड़वा कखनो अपना दहिना हाथ दिस नहि घुमबाक छै, उल्टा भऽ जाइ छै। बायाँ सँ दायाँ होइत जइयौ। वायव्य कोण, ईशान कोण, अग्नि कोण, नर्त कोण, एहि वजह छै से 5 बेर या 7 बेर मड़वा घुमबाक चाही। जे मड़वा परिक्रमा देखै छियै, मड़वा परिक्रमा कऽ कऽ जे छै से अन्दरमे जेथिन, मड़वामे बैसता, कन्यादान हेतै। ई कन्यादानी सब खुट्टा लगमे सिन्दूर दै छथिन। ई वर वधू परिक्रमा करै छथि। देखै छियै एहिठमन सब हिनकर सार सब घेरने छनि। जाबे तक हमरा निछावर देब नहि ताबे तक हम अहाँके मड़बामे प्रवेश करऽ नहि देब। ई मिथिलाके भाव छै, व्यवहारिक छै। व्यवहारके लऽ कऽ जे छै सब एहिठमन बैसल छी व्यवहारिक रूपे कन्यादान करेबाक लेल। वधू छथि, वर छथि। कहल जाइ छै जे जल हाथ से हाथ में नहीं देबाक चाही, लेकिन विवाहक परिकरण छै, एहन पद्धति के निर्णय छनि जे हाथ में जल लऽ कऽ वर के हाथ देबाक चाही। कन्यादानी के हाथ में जल दै छियै। नाम लिअ, नमः पाद्यं प्रति गृह्यताम, वर के हाथ में दियौन। अहाँ लिअ, नमः पाद्यं प्रति गृहनाम, पैर के धो लिअ। ई मधुपर्क छै, जे मधुपर्क जे छै से वर के हम दऽ रहल छियनि हिनका, एकर विध छै, दियौ हुनका हाथ में। नमः मधुपर्कं प्रति गृह्यताम, अहाँ लिअ बामा हाथ में। नमः मधुपर्कं प्रति गृहनाम। आ मिथिला की शान छै, सब चीज के फैशने में नहि उतारि दियै। जब मिथिला में छी, मिथिला विवाह करै छी तऽ धोती कुर्ता विवाह करू, ई नियम छै। बहुत सुन्दर बात जे अहाँ धोती कुर्ता धारण केलहुँ, इएह नियम छै, मिथिला के शान छै धोती कुर्ता। आओ कन्यादान करै।